आ तेजस्वी यादव कहै छथिन 17 साल बनाम 17 महीना, तऽ एहिमे जे कहै छथिन जे 17 महीनामे हम जतेक रोजगार देलियै ओतेक 17 सालमे नहि पड़लै। हम दूटा बात बता दै छी। सरकार चलै छै, मुख्यमंत्री चलबै छथिन सरकार। रोजगार पहिलैयो एतऽ जहियासँ नीतीश कुमार भेलखिन हँ, तऽ हमरा एकटा बात बताउ, जहन भेलखिन तऽ कतेक टीचरके बहाली भेल रहै 2006मे पंचायतमे? ओतऽ ओहि समयमे ओ रहथिन सरकारमे। मिथिला हाट बनलै, ई सही बात छै जे मिथिला हाट हमसभ बनेलियै जल संसाधन विभागसँ, जे विभागके काज नहि छलै हाट बनेनाइ, आओर अपन फंड देलियै हम, एम एल सी के फंड हम 1 करोड़ रुपैआ मिथिले हाटमे दऽ देलियै, तऽ ओ मिथिला हाट बनि गेलै। तऽ आइ मिथिलाके पहचानमे मिथिला हाटके एकटा बड़का नाम भऽ गेलै हँ। ककरो पुछबै अहाँ बिहारमे आ बिहारसँ बाहर तऽ मिथिला हाट बहुत लोक चिन्है छै। जय मिथिला, हम सरोजा और अपने लोकनि देख रहल छी मिथिला तक न्यूज। अखन हमरा संग राज्यसभा सांसद आ पूर्व बिहार सरकार जल संसाधन मंत्री छथि संजय झा जी। आ सर, सबसँ पहिले तऽ राज्यसभा सांसद बनैके लेल बहुत बहुत बधाई। बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। आ सर, राज्यसभा सांसद बनलियै, अपनेके मिथिलाके विकास पुरुष सेहो कहल जाइ छै, तऽ मिथिलावासीके आशा सेहो छनि आओर निराशा सेहो भऽ गेलनि जे कनि दूर चलि गेला, आ सङ्गहि इहो आशा छनि जे आगाँ बढ़लथि हँ पदपर, तऽ मंत्री पर रहिकऽ एतेक विकास, तऽ आगाँ गेलथि हँ तऽ आब कतेक विकास? नहि, माने जरूर हमरा जे मुख्यमंत्री जी पहिले मौका देलथि जल संसाधन मंत्रीके, हम लगभग 4.5 साल काज केलियै आओर ओहिमे जरूर कोशिश केलियै, मिथिलामे बहुत सारा काज करैके कोशिश केलियै आ बहुत काज जमीनपर उतरबो केलै। आ ओकर फायदा ई हमरा बुझाइए ई भेलै हँ जे पिछला 2-3 सालमे बाढ़िके प्रकोप अहाँ बहुत कम देखैत हेबै, ध्यान दऽ कऽ देखबै तऽ। आओर डिपार्टमेन्टके सेहो खर्चा आब मिथिलाके एहि क्षेत्रमे मधुबनी आ दरभङ्गामे लगभग आधा कम भऽ गेलै। जे बाढ़िमे पहिले खर्चा होइ छलै एंटी इरोजनमे, फ्लड फाइटिंगमे, से आधा भऽ गेलै। आओर जतेक पैघ काज हमसभ कमलामे या जयनगरमे करा रहल छी, एकटा तऽ से काज भेलै आ दोसर सिंचाइमे। एतऽ तऽ बाढ़िए लोक बुझै छलै जे 4 महीना बाढ़िमे बोरा ओम्हरसँ ओम्हर कऽ दियौ, लेकिन सिंचाइमे एतेक पैघ काज मिथिलामे हेतै सेहो जमीनपर उतरलै हँ। लोकके नहरके सिंचाइके फायदा एहि बार खेतीमे भेलै हँ। तऽ ईसभ काज तऽ केलियै हँ, लेकिन बहुत सारा चीज जुड़ल छै, कियाकि सभटा पानि अबै छै अन्तर्राष्ट्रीय बॉर्डरसँ, नेपालसँ अबै छै आ ओ भारत सरकारसँ जुड़ल विषय सेहो छै। तऽ ई जे मौका भेटलै हँ तऽ हमसभ भारत सरकारमे फ्लडवला जे इशू छै बाढ़िके, तकर रास्ता किछु निकलत से प्रयास करबै एक। आ दोसर ई मौका भेटलै हँ केन्द्रमे जाकऽ, एखन तऽ चुनाव अबैवला छै लोकसभाके, एखन तऽ सबसँ पैघ छै जे लोकसभा चुनावमे एन डी ए सब सीट जीतै, केन्द्रमे सरकार बनै। अगर केन्द्रमे सरकार बनतै बिहार सरकार, ओहि माध्यमसँ हमरा लगैए मिथिलामे रोजगारके केना जोगाड़ हेतै, इन्वेस्टमेंट हेतै, एहिपर हमर सबके फोकस रहतै। अपनेके मिथिला हाट देलियै, ओहिसँ एगो पर्यटन मिथिलामे एगो स्थल बनलै, ओहिसँ कतेको फायदा होइ छै, विदेशसँ लोक आबै छै। फेर एहने सन कोनो थीम या कोनो दोसर एहन वर्क जे मिथिलाके जे छै से आर विकास हेतै आओर नाम हेतै? नहि, मिथिला हाट बनलै, ई सही बात छै जे मिथिला हाट हमसभ बनेलियै जल संसाधन विभागसँ, जे विभागके काज नहि छलै हाट बनेनाइ, आओर अपन फंड देलियै हम, एम एल सी के फंड हम 1 करोड़ रुपैआ मिथिले हाटमे दऽ देलियै, तऽ ओ मिथिला हाट बनि गेलै। तऽ आइ मिथिलाके पहचानमे मिथिला हाटके एकटा बड़का नाम भऽ गेलै हँ। ककरो पुछबै अहाँ बिहारमे आ बिहारसँ बाहर तऽ मिथिला हाट बहुत लोक चिन्है छै, विदेशके लोक चिन्है छै जे मिथिला हाट बनलै आ लोक अबितो छै ओहिठाम। एहि साल 1 जनवरीके सब रिकॉर्ड टूटि गेलै, ओतऽ बन्द करऽ पड़लै। एकर मतलब एहि क्षेत्रमे एकर सबके सम्भावना पूरा छै होइके। तऽ निश्चित रूपसँ अबैवला टाइममे एकटा तऽ मिथिला हाट भेबे केलै हँ, अबैवला टाइममे जे हम कहलहुँ अहाँके जे नया थीमके अनुसार किछु पर्यटक स्थल जकरा डेवलप कयल जाय। आइए हम कहलियै अहाँ जे एकटा स्टेडियम बनै अन्तर्राष्ट्रीय स्तरके आओर उद्योग लगै, इन्वेस्टमेंट आबै मिथिलामे, ओ सबसँ इम्पोर्टेंट चीज छै, ओहिपर ध्यान हमसब देबै। आ तेजस्वी यादव कहै छथिन 17 साल बनाम 17 महीना, तऽ एहिमे जे कहै छथिन जे 17 महीनामे हम जतेक रोजगार देलियै ओतेक 17 सालमे नहि पड़लै। हम दूटा बात बता दै छी। सरकार चलै छै, मुख्यमंत्री चलबै छथिन सरकार। रोजगार पहिलैयो एतऽ जहियासँ नीतीश कुमार भेलखिन हँ, तऽ हमरा एकटा बात बताउ, जहन भेलखिन तऽ कतेक टीचरके बहाली भेल रहै 2006मे पंचायतमे? ओतऽ ओहि समयमे ओ रहथिन सरकारमे। 15 साल जे हुनका मौका भेटलनि, कतेक लोकके नौकरी देलखिन रहनि ने? हिसाब देबाक चाही कि हमरा जे 15 साल मौका भेटल रहए आर जे डी के, तऽ हम एतेक लोकके रोजगार देलियै। नीतीश जीके मौका भेटलनि तऽ ओहू समयमे टीचरके बहाली ओ केलखिन पञ्चायतके माध्यमसँ। लाखो बहाली भेल छै, तऽ ओ बहाली किया नहि केने रहथिन ओहि समयमे? आओर एखन जे मौका भेटलै तऽ बिहार सरकार पहिलेसँ ई काज करैत रहै। आओर अहाँके चैनलके माध्यमसँ बता दी एक बात, तऽ स्वास्थ्य विभागमे कतेक बहाली केलखिन, रोडमे कतेक बहाली केलखिन? ई शिक्षेके बहालीके ताकि रहल छथिन जे नीतीश कुमार करै छलखिन। आ शिक्षाके बहाली तहन शुरू भेलै जे हुनकर शिक्षा मंत्री जहन ऑफिस गेनाइ बन्द कऽ देलखिन। बात बुझलियै ने? हुनकर दस्तखतो नहि छनि शिक्षा मंत्रीके, ओ तऽ भागल रहथिन ऑफिस छोड़ि कऽ। रिकॉर्डके बात छै, जहन ऑफिस गेनाइ छोड़ि देलखिन तहन सी एम कहलखिन जे क्या कर रहे हैं वो, डायरेक्ट फाइल भेजो, तहन जाकऽ बहाली भेलै। आओर आगुओ बहाली हेतै, आगुओ जे छै टीचरके बहाली हेतै एहिमे बड़ी संख्यामे। मिथिलाके विकासमे एम्स जे छलै से एकर नहि निर्माण भेनाइ उदासीन छल, आ ई कारण केन्द्र सरकार आ बिहार सरकारके कंट्रोवर्सी बनल। आब की उम्मीद कोनो कयल जाय? कंट्रोवर्सी नहि छै। एम्सके निर्माण एतऽ तऽ डिमांड नहि भेल रहै, लेकिन बिहार सरकार आ केन्द्र सरकार तय कऽ कऽ दरभंगा मना रहल छै, तऽ ओही जगह पर बनतै जतऽ बनबाक छै, और काज चलि रहल छै। शोभन आ बहुत बहुत धन्यवाद।